बड़ जाड़ होइए। ये कनिया, कनिया, ये कनिया, अरे ढोकना। ने ढोकना, ये कनिया, ये कनिया, ये कनिया, ढोकना, ए ढोकना, ए मरे छियो रे, ए ढोकना, ए ए हमरा एक पानी दे रे। ए बाप रे, सब कुछ गाना लगा बाप। अरे बाबा रे, अरे बड़ दर्द करे यार, माथा दर्द करे यार, छाती दर्द करे यार, सब कुछ तोरा घर में। ए कनिया, ए ढोकना मा, ढोकना मा, ये ढोकना मा। की की बाप का जा हमले रहो गो बा आती लबी गो अरे ला। अरे बाबा रे, कनिया भरता है। अरे जान, ये ढोकना मा, ये जता आ गेलो, हमरा किया ने लगेलो, ये बड़का चोइया। ए भगवान, ए भगवान, उठा लिया। अरे की भेल यौ? कतना हाथ कऽ जाइ छियै? बाबू, देखियौ की भेल छै। कनिया, ये कनिया, ये प्राण छूटे या कनिया। यौ। हाँ। अहाँके कनको शरम नहि होइया? अरे बाप रे बाप, बाबूजी, बाप रे बाप, ए कनिया। बाबूजी के देखो, हम आबै छियै। अरे दारू भाई, बाल सब चिकनी भागलै आकरा। हाँ, बगल बुढ़वा के नाक से खिखिरा दे रहे छै। अगला जाए बियाह वाला घर में बांध के दिया पड़ते, ओना ही नहीं बुझते। अरे क्या ए, उने दिया नहीं। चुप अहाँ, बेसी नहि बाजू। ए, ठीक छै। आ दिन से ये बे हमरा ला सुतेला ले गया सुतेला। छाती दुखाया कनी। छाती दुखाइया? बाप रे, मोक नहीं कौन चलियो देते दुनिया से चलियो अहाँके नहीं। बोझ भऽ गेल। एक बीत ककरो से जगह मांग तऽ नहि हेतै। जनम तऽ देलक इएह बाबूजी ने। देल के, लेकिन कष्ट दै छै वएह ने फेर। बेटा हमर कुपूत भऽ गेल। कनिया, ही प्रतापे जीबै छी। ये ढोकना माय, ये ढोकना माय। बाप रे नहि बाप। बाबूजी, तू शांत हो। बाबा से जैते फेंकना छै गो। यौ, जाउ, डॉक्टर के बजेबै। ढोकना माय, ये ढोकना हे माय। ये सहू न, कंट्रोल करू न। अहाँके जरा तारा या तऽ जा ने एहिठाम सँ। अपने चलि गेलो। पेंशन में ले एबै। बेटा तऽ भगवान ककरो नहि दिहे। अपने चलि जेकरा गेल। बाप जन्म देलकै ओकरा दुख दै छै? अपने बुढ़िया चलि गेल, हमरा छोड़ि देलक, अपने लग बजा लिया। ये हमरा किछु बुढ़ा, हमर तबियत बड़ खराब छौ। केहन ने केहन भमकै छै बाबा। हैरान करू न बाबूजी, चुप न, कुछो नहि होतै। अरे बाबा, बाप रे, अबे की ने घर गड़ा जतै, अहाँ बुझै छियै। आइ हम कला। बाबा, बाबा, ए बाबा, सब कुछ वो छाने पर करे छै गो। ए भागू ना ये बैठा, बाप रे, ए भागू ना ये कथी बैठा। भेलै अहाँके? कला हम पर बड़ाई। हर काटे भव के जे बुढ़वा। हम के जाओ, छोड़ दियौ, हम सफा करबै। कनी एक लोटा- बुझलियै ने? अहाँ के बड़ भाव के, अहाँ की जानू बाप के मरम की होइ छै कहिके। ए हां बाबूजी, बोलू ने। आ ले के नहीं एगो ले। पानि कहियो दे त अहीं के जाओ, कहल पानि लेके आबै। पड़ैया। बाबूजी के प्यास लगलै। अहीं के कहल बाप रे। पड़ैया हमरा। मारिया जाओ जाओ, सब कुछ हमरे पानि करत भगवान, रुकू। कनिया, अहाँके बाबूजी, बोलू ने। अहाँके भगवान सबटा सुख देत। हां बाबूजी। हमर बेटा नालायक नहि भऽ गेल। बाबूजी, नहि कानू ने, एहि कहलहुँ हम अवस्था मे करै छी। हमरा नहि देखैया। आया ले गो। कोन जन्मक धर्म केने छलहुँ जे अहाँ आइयो सन कनि पुतोह शर्ट में भेल? लगा लिअ ना। बाप रे, हम नहीं जाबो ना, कनि नंबर पानि कर लिया पिया दियो। दियौ। वाह, उठ बाबूजी, पानि पी लिअ, उठू। लाउ बाबू कहै छै कहाँ करै छै केना ले बाबूजी पाइ कपूत भऽ गेल। बाप रे बाप रे, मर जो। तोरा गोबर खसतौ। हमरा जकाँ स्टैंडर्ड छौ। ले पकड़ू, ठीक पैर है। पकड़ू ना। नहीं लेबा हमें आब बाबा, फेंक दियो। भगवान करे तोरा ले एहन लेबो। गति दी है तू मुंह झौसा के अपन तू की बेटा जाने गेली बाप के मरम की होइ छै। भगवान तोरा रुक। कनिया हाँ ये बाबूजी, बोलू ना। कनिया, हम तऽ टिकब नहि, हम ए, तऽ नहीं नहीं, बाजू ना बाबूजी। हम कैला तऽ एना मरि बजै जायब। छियै? हमरा होइया हमर नहि बुढ़िया आबि गेल, हमर ढोकना मे आबि गेल, हमरा ढोकना मे बजबैया। ढोकना मे आबि गेल? हमरा ढोकना मे कहिया अपना लग आबि जाउ। बाबूजी, अहाँ तऽ शांत रहू ना। अहाँ कैला एना करै छियै? हम अहाँके बेटी नहि छियै नहि की? तऽ अहाँ हमरा बेटी छी। तब? कोनो जन्मक धर्म छल जे अहाँ हमर पुतोह भेलहुँ। हमरा तऽ ई बेटा गर्दन दबा कऽ मारि देता। अये, ई कोनो वजह से है। अहाँ जाउ ना। अरे सुनू, कहै छी। कथी कहै छियै? अहाँ दिन रात एहि बुढ़वा लग रहै छै ना। सेवा नहि करू, बाबूजी छियै ना। बाबू चीज छै ना, तऽ ओते एक बजे तऽ कथी करतै अहाँ? अरे। जकाँ कठोर थोड़े रहै छै सब गोरे के मन। गो बा, ई कोनिया हमरा सुधरे वाला नहि छै गो। अहाँ बड़े सुधरल छियै ना, ताहि लागी बाबूजी के एतेक दशा अरे करै सुनू छियै। ना। कथी कहै छियै? अहाँ दिन रात ओकरा लग रहै छै, तकर हम व्यवस्था कर के आबै छै रौ, अतै रह। अहाँ कथी व्यवस्था करबै? आ लेकिन साँझ वाले बेटा करब। कैला नहाउ से? ले आके हमरा सुता अपने तऽ नहि सुता देब हम घर मे। बेटा भाई एहन गौ बेटा बा। देलकै भगवान, बेटा भाई के बाबूजी नहीं। हमरा ढोकना कुछो नहीं माय हेतै बाबूजी, हम छियै ना। हमरा हम छियै ना बाबूजी। हमरा अहाँ ढोकना माय के पास जेबै। हमरा एना भगवान कैला बजै छी बाबूजी? माय जी छोड़ के चलि गेलै, अहूँ एना बजबै तऽ होतै? कहू तऽ। हम अहाँ सब पर बोझ छियै ने कनिया? बाबूजी, हम कहियो कहलहुँ अहाँके कि अहाँ हमरा संग हमरा बोझ बेटा हमरा से नफरत करैया। अहूँ तऽ हमर बाप जकाँ छियै ना। हमरा बेटा ससुर तऽ बापे होइ छै ना। हमरा बेटा हमरा बाबूजी, से नहि नफरत कहलहुँ ना। करैया, नालायक भऽ गेल। अहाँ नहि रहितौ बाबूजी, कनिया, नहि कानू ना। कैला कानै छी अहाँ? अहाँ नहि रहितौ तऽ हमरा एको रात नहि दैते। बाबूजी, नहि कानू प्लीज। भगवान उठाइयो नहि लै छै हमरा एहि एहन बात संसार नहि सँ। बाजू बाबूजी, एहन बात नहि बाजू। फेर झुक भऽ गेलै। अये, कथी कहै छियै? व्यवस्था करके आनलियै। कथी व्यवस्था करलियै अहाँ? एकटा नौकरानी खोज के आनलियै। हमरा देह में घूर लगल छै से अहाँ नौकरानी खोज के आनलियै? कैला आनलियै नौकरानी? नौकरानी के करते यहाँ दिन रात सेवा, भनसा भात टाइम टेबुल में नहि पकबै छी। नौकरानी चाहे बनल उहे बनले, तो हम अपने छी बाबूजी के कर लागी काफी, बुझलियै ना? अहाँ के घर में काम नहीं आ। ओ बा। पकड़ के लाइल कहिया? बाप रे। कोई शरम मन से पकड़ के लाइल चल। ए त के उछलल है ओते? जाओ ना अहाँ के। अहाँके घर वाला पकड़ के लेलक तऽ हम एकरा तऽ बंदर खसल छै। बाप रे। हमरा अबे तऽ पैसा से भैया। मतलब है। हाँ, जाओ। अबे छोड़ देंगे, बड़ी खतरनाक है। कतऽ से ए, चलि जाओ आबी? बेसी दिमाग रहे चाटू। झूठे के बजा के ले बेइज्जत कर तू। हमर बेटी चल बुढ़वा, कतऽ से कर के आनने छै ओकरा? खा ले जे। बाप रे बाप। हमर हम बेटी कतबो कहै छै, लोक घर वाला कहै छै तऽ भागे दिगा काम करै छै ओकर घर वाली, आ हम कहै छै तऽ कामे ए, नहि। बेसी ना, चुप हो जाओ, बुझलियै? बाबूजी के दवाई खाय वाला टाइम भऽ गेलै, जाओ कुछ खाय वाला चीज लेके आओ। भगवान, एहन बेटा ककरो नहि देथुन। बाप रे, नाना नहीं आबै छी। बाजू ना बाबूजी, अहाँ पर बीमारी छियै ना। सुन सन पुतोह देलथि आय हम। हम तऽ अहीं के बेटी छियै ना। कनिया, कनिया, हमर बाबूजी, नहीं बेटी कानू ना। अहाँ कानै छी तऽ हमरा हमर बेटी, हमर सोना बेटी, हम अहाँके किछु नहि केलहुँ। हमर नालायक बेटा हमरा सतबैया आ जन्म जन्म के कोनो धर्म जे अहाँ सन पुतोह भेल हमरा, एहन नालायक। बाबूजी। एहन नालायक जे हमर जीवन नरक भऽ गेल। बाप रे, ई सुप्रीम कोर्ट छियै गोबा। गृह मंत्री के डर होइत रहे हमरा, जे जे कहै छै से से हमरा डर होइत रहे, करते जे कैला डर होइत। अहाँ पर बड़ा चिकला के देबै जल्दी से। अरे बाबा। देखै छियै जेना बाप रे। कुकुर के खड़े दै होने छै, लगो। तेना अबे रे। बैठू अहाँ। तेना खो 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 खो। अहाँके शरम ना होइया कनिक रहो? जे बेट बाप अहाँके जन्म देलकै, एतेटा पोसलकै पाललकै, एतेटा बनाइलकै, आ उहे बाप के अहाँ घृणा करै छियै। आय। एहन बेटा तऽ भगवान केकरो न दी है। बाप बीमार ठीके कहै छी, आब ठीके नहि कहै करबै। छै। आब हम नहि कते करबै। कहने छै बाप, देखू तऽ। एगो बाबू, गलती भेलै, माफी मांगू बाबू से। हमार आते जे कहलियो दिल पर नहि लियो। आइ दिन से हम मना नहि करबो। आइ दिन से तऽ जाबो कहियो घृणा तारीख करबै निक ना। रहबी ताबो तारीख हम सेवा करबो। कनिया नहि एते सेवा करे ला, हम करबो। बौआ। अते बात कहलकै ना तऽ हम आन घर के बेटी छियै, हमरा नजर खुलि गेलो। नहि कानू बाबूजी, आब तऽ ओकरो एहसास भऽ गेल ना कि बाप के सतेला से की होइ छै। कनिया, आब हमर सब बीमारी ठीक भऽ गेलै, हमर बेटा अपन भऽ गेलै। हम दुख से बीमार छलहुँ हेँ, आइ हमर बेटा अपन भऽ गेलै। हमर पुतोह हमर बेटी समान भऽ गेलै। हमर सबटा बीमारी ठीक भऽ गेलै। हाँ, नहि कान गो बाबू, आब नहि कान। चुप। नहि कान। चुप। छोड़ दियो ना यौ, मुँह मुँह नहि दै छी कान। कैला। चल। ले आब जा चौथा छै जे कने के दवा रह गेल छै ओकरा दुकान पर, उ हमरा ना आबै छै ताकत वाला। ले। चावल ले। ने हम कुछ कुछ बना के बाबूजी के खाए लागे आनि दै छी। हाँ, कनिया। बाबूजी आनि बैठू, दियौ। आराम करू। उ सूजी बना देबै, सूजी ओहिमे ताकत देतै। हाँ, ठीक छी, आब हम ठीक छी कनिया। ठीक छै बाबूजी। जाउ, हमरा जरूरत पड़त हम बजा लेब। बजा लेबै। बजा लेब, हाँ हाँ कनिया।